नमस्ते साथी सब है ना। हाँ, काल्हि वाला मंगल तऽ बियाह पंचमी वाला आइ है ना बुध है। बुधो के है ना देखियो कते भीड़ होगा, हम देखाबै छी कि जानकी मंदिर के प्रांगण में। चलू देखाबै। देखियो आइयो है ना कम भीड़ न है। जे आदमी सब रात में दर्शन न कैले हब से आदमी सब बुझाइयो अभी दर्शन करे जा रहल है। देखियो एगो है ना व्यापारीकरण भेल रहलै। एगो बजरंगबली देखियो अपना मिथिलांचल के आन बान शान जानकी माता मन, जानकी माता के मंदिर। देखियो पेड़ा लड्डू फूल ए प्रसादी प्रसादी प्रसादी। अब हम देखाबे जा रहल छी दूगो छुपा रुस्तम आदमी सबके। एगो ई भऽ गेल, एगो ई भऽ गेल। केना जय सियाराम। हर सियाराम। हर हर सियाराम। और देखिए ये मर के व्यापारीकरण छै। प्रसादी सब आइ के बाजारीकरण सब देखियो की सब हो। देखियो इहे सब बाजारीकरण हवा देख सकै छी जानकी मंदिर के भीतर में। रात में है ना एको गो व्यापारी न रहल, गेलै ना एहिमे ठाव में है ना सब तो पब्लिक सब रहल, बट है ना अभी ये सब है ना व्यापारीकरण करे के लेल एहि आयल गेल है। केला है ना अभी कुछ कम भी है ताहि के लेल है ना ई जते व्यापारी सब अपन फूल माला जे सब सामान होइए सब लेके आबि गेल। देख सकै छियै ने धार्मिक स्थल से हमरा अहाँके प्रॉफिट होइए। व्यापार बहुत व्यापार बहुत तऽ ओहिमे है ना आदमी सबके आय स्रोत बहुत है, तऽ ताहिके लेल है ना धार्मिक स्थल से कुछ आमदनियो होइए। देख सकै छी कि ये सब व्यापारीकरण है। देखियो उत्तरवारी साइड में इहो व्यापारीकरण भेल रहल है। की सब भेल रहल है देखो हम सब। देखिए देखिए लड्डू मिठाई सब बिका रहा है। ये सब व्यापारीकरण है। देख सकै छी। बिंदी टिकली से और देखिए देखो ये हमारा है ना मंदिर के उत्तरवारी साइड के व्यापारीकरण से लगा दो। चूड़ी लौठी केना दै छौ झुमका? सस्ते हो, लेबो तो महंगे कर देबो तू सब। देखियो व्यापारीकरण। ओ झुमका वाला घर वाले लागे केना, गर्लफ्रेंड लागे केना? डिस्काउंट हो पड़ल ना। नहीं है, देख सकते हैं आप लोग क्या डेंजर व्यापारीकरण हो रहा है। माहौल गरम है, इतने व्यापारी करन। मेन समय सी सब तो मेन सनेस ही है भगवान के फोटो। सोना चांदी सब ये वाह गतरे गतरे झुमका वाला दाजू पैक दो ये। और ये हम कपड़ा के व्यापारी करना है एक दूर। 150 में दूर। वाह बता वाह कर रुपया में दे छो? 150 वाला ऐसा तो के भाई आदमी ना चाहत। उड़ावा तो उड़ावा तो भैया। हाँ प्लेन के जादू। देखिए कथी बिकाई आए है न खाली व्यापारी करण देखा है। खाली व्यापारी का। देखो व्यापारी करण होगा। कौन बोलो साइड हुई है तो साइड ले आओ रे ए ए केना दै छो भैया? ए 100 में दे तो वाली वहां तू 120। अरे 100 रुपया में देबे। आई चाचा देखियो सिंदूर सब बेच रहा है। एमन चाची सब माला ले लगा वहाँ से। और देखिए यहाँ होटल और एगो चीज देखो केना हो भैया? 1200 1500 एगो के ओए एगो के 1200 1500 दो, बहुत महंग कह रहा है यार ना, गलत बात। 400 500 में दे रहा है। ए चाचा नमस्कार, ये सब हो रहा है डायमंड के बुझाए हो। सेल रोटी चाचा ओ जारा में समतोला खाई। व्यापारी कवन रुक न रहल, जहाँ तहाँ व्यापारी कवन देख तो भाव बढ़िया करके ले जा रहा। देखियो उप महानगर पालिका के कचरा स्टोर जा रहा है, कचरा सब सफाई कार्यक्रम दे रहा। देखिए एगो और तोता वाला केना हो अंकल? 800 के 1200 जोड़ा एगो 800। बाप रे बाप कते महंगाई रे। केना है बेग आंटी? बेग कसरी छ? 350। अरे चल माला तो चाहिए अभी ना चाहिए। समतोला बगान में आ गए हैं। 100 रुपये समतोला। बड़ी डेकोरेशन करके बनेले छो दाजु। अभी जनता सबके ना देखा। खाली व्यापारी तुरंत देखा जो बिकाइ ना। ओ ब्रो यो कसरी छ? यसरी प्रेस गर्नुहुन्न क्या, पिचिन्छ। ओ ब्रो यो कसरी छ? 150 रुपियाँ। 150 यतिको? हजुर। 50 को मिल्दैन? 100 100को पैसा छैन त्यतिकै? आउँदैन दाइ, केजीको 1500 छ दाइ। अनि महँगो छ दाइ, काठमाडौँबाट लिएर आएको दाइ। अनि अन्त काठमाडौँमा 200 बेच्छ। 100 को दिन। र साथी सब होइन बेस्ट फल कहू या महँगा फल स्ट्रॉबेरी है ना, खरीद ले लिए दाजू से। कोही भ्लग सगमा हाल्न हो? भ्लगमा नहाल। ले ल। भ्लगमा न। तो साथी सब है ना स्ट्रॉबेरी किन लेली 100 रुपया नेपाली के, और ये के खा ली फर्स्ट चोटी खा ली। देखते ना इधर कंटेंट बना रहा है आदमी लोग, देखते आराम कर रहा है साथी। बेग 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 कसरी छ आन्टी? 400 को जोड़ा। ई देखो कथी हो, कथी हो ई? अथी मुरब्बा। एक ठाम और आए बच्चा सबके खिलौना। खाली व्यापारी करो, व्यापारी व्यापारी। जय सिया राम। बाल बड़ी आइटम सब हो। देखिए कथी ये कथी हो हरियर का दाजू? अब ओकर नसीब ओकर रुद्राक्ष आई में कथी हो? रुद्राक्ष। वाह। देखिए गाइस यहाँ पे हमारा दोस्त मूंगफली किन रहा है। एगो पीस है 80 रुपया, एगो है 40 रुपया। और ये हमारे एक प्रसादी ले गया, ले लिया है बंदा लोग। लियो सारी सब है ना कनिका देर के लिए हम व्यापारी बन जाए। ओ 80 के 40 के 40 के 80 के। घर वाली सबके लेल मंगलसूत्र लेबै सब किछु। डुप्लीकेट सोना उना के हो भैया? हाँ भैया नेपाली सोना, नेपाली सोना। यार कई लाख में तो होता है। ओकरा में बहुत बाजल ना एक बौआ में देबो कै रुपया में? 80 रुपया में देबो? यही क्या बात ज़्यादा बुझाए। 100 में दे दाए, 100 में देबो तो देबो, 100 रुपया में दे देबो। एगो लऽ लै छी कि डमरू ताजे तर से बौआ सबके लेल खिलौना। भेलो चल। कपड़ा के दुकान एम्हर सिंदूर टिकली उकली। ढोलक केना हो? ढोलक 200। 200 है तू बेची छौ ना तो अपना लागी ले ले छ यार। देखियो देखियो दाजू के बुझाई सब माल सेल हो गया। अब देख सकी साथी सब जानकी मंदिर सब से अलिए सब चीज मिनी ब्लॉग बना के और अबे है ना रामानंद चौक पर आ गए। और यहाँ से है ना अब व्यापारी तखन कुछ कम गल। देख एगो प्रशासन सब है। केरा ना खा ले रे, केरा किन ले ना केना केरा हो? 100 रुपये दर्जन। कम नहीं होते थे अंकल, कम नहीं होते। शादी है ना 100 रुपये दर्जन केरा लऽ लेल। श्री सीताराम बियाह पंचमी 2082। खाइए खाइए मेहमान जी, घोप घोप खाइए खाइए। ओ खुश के खाइए ना। जय श्री राम। बढ़िए बढ़िए बढ़िए, साइड साइड साइड, रुक जाइए सर, रुक जाइए, रुक जाइए। ओ, एमहर के व्यापारी सब, इधर का व्यापारी का, इधर फल फूल का। छोला भटूरा मैं चल ना, चल ना बाबा जी में। जय श्री राम। अबे पूरी वाला क्यों? मोहन होटल। अरे भाई कौन गलियारे में बैठ गए? अभी हम आ गए मोहन होटल में नाश्ता पसंद। देखिए नाश्ता आ गया, नाश्ता आ गया भाई। ये क्या है रे? छोला भटोला। ये कई गो पूरी हो भाई? जो दुइये गो, दुइये गो में 80 गो। गरम है मगर। ये हमारा पार्टनर का भी आ गया छोला भटोला। बनैले यार, बनैले थी वो काल के बनैले। वो टेस्ट मस्त बा, गाड़ी से बोले छी कि झूठ न बान ले। ओ भाई मस्त खेला, हाँ दिल खोल के कहै छी, डेंजर छोला भटोला। कौन? मोहन महाराज जी वैष्णव होटल। यार दिल खोल के बड़ी मस्त छोला भटोला एगो मिलियो। अपनाहु सब जनकपुर आबै छी एहिमे खाओ। मोहन मोहन महाराज जी वैष्णव होटल। देखिए केना बनल। ये हमारा ड्राइवर। तो अभी हम सब आ गेली हम पूरा चौक पे। तो आइ के है ना ई दोबारा ब्लॉग जानकी जी के वाला दोबारा ब्लॉग है ना, खास करके व्यापारीकरण के देखलिए कि और देखलिए कते मतलब व्यापारीकरण रहल। तो वही के लेल कहै छै आस्था वाला चीज से है ना, और मंदिर मठ मंदिर होला से कुछ बिजनेस व्यापार भी बढ़ी नहीं होता। हाँ तो वही के लेल ई न कहब अहाँ सब कि ऐसे कुछो न होइ छै, होइए बहुत चीज होइए, आदमी सबके घर बार सब चली है के देखे। तो एने एने वीडियो देखे के लेल हमरा साथे जुड़ल रहब। सब गोरा बोलते सीता मैया की जय, जय Shri Ram. Thanks for watching this video. जय श्री राम।